कोशिश नहीं केलिए। आइ जे ओ बैठ कऽ संवाद केलिए जाहिमे सारा पार्टी हटि गेलै, सारा व्यवस्था एक जगह सिमटि कऽ एलै और एगो बात आ विचार पर मंथन करै लए तैयार भेलै कि हमर जे व्यवस्था छै ओ व्यवस्था में जे गड़बड़ी छै ओकर परिप्रेक्ष्य में जे यात्री जी लिखने छलाह आइ से 100 साल 50 साल पहले, ओ परिप्रेक्ष्य में आवे वाला समय में भविष्य में हम मिथिला के केना देख रहल छी। अपन बात राखे से पहले दूटा बात बतायब कि जब हम ई सब यात्री लोक उत्सव के तैयारी करै छलहुँ तऽ चूँकि एगो ई नया तरह के प्रयोग छलै तऽ हमर सबके अपन यूनियनो में कतेक जे हमर सबके सेनानी छै ओ काफी खींचतान केला कि हम सब की कऽ रहल छी, केना कऽ रहल छी, एहिसँ की निकलतै, एहिसँ की बदलाव भऽ जेतै। हम ओहो यूनियन के सेनानी के एगो संदेश देनाइ चाहै छियै कि पिछला 3 साल से जब हम सब सड़क पर संघर्ष करैत रहलियै, अनवरत करैत रहलियै, लाठी खेलियै, जेल गेलियै, तैयो अगर किछु रिजल्ट नहि निकलि रहल छै तऽ हमरा सबके आब वैचारिक चिंतन करऽ पड़त कि जब तक रिजल्ट नहि निकलतै तब तक जे मेहनत कऽ रहल छी ओ मेहनत कतऽ लऽ जेतै। अगर मेहनत कऽ रहल छियै आ मेहनत किछु रिजल्ट नहि दै छै तऽ हमरा सबके अपन मार्ग बदलऽ पड़तै। तऽ एगो मार्ग बदलैके ई एगो तौर तरीका हमसब यात्री लोक उत्सव के तौर पर एलियै। ई यात्री लोक उत्सव एगो शुरुआत छै। ई शुरुआत हमसब आबै वाला समय में, आगामी समय में मिथिला के 5-7 जिला में जतेक महान महान विभूति छै हुनका सबके नाम से एगो लोक उत्सव करब, जतऽ तमाम राजनीतिक लोग, तमाम नौजवान, तमाम जे सामाजिक संस्था छै, तमाम जे युवा पॉलिटिशियन छै हुनका इकट्ठा कऽ कऽ एकटा संवाद करब। कियाकि रजनीश प्रियदर्शी हमेशा एकटा बात बाजै छथिन कि मिथिला में बस मिथिला स्टूडेंट यूनियन नहीं छै। अगर मिथिला स्टूडेंट यूनियन नहीं छै तऽ विकास के जे जिम्मेवारी छै ओ तमाम संगठन पर आबै छै। तऽ किया ने मिथिला स्टूडेंट यूनियन एकटा पहल करे कि जतेक संगठन छै, जतेक वैचारिक लोग छै, ओ सब एक प्लेटफॉर्म पर आबि कऽ आपस में बातचीत करे के कोशिश करत, ताकि आवे वाला समय में जे हम जे एगो उन्नत मिथिला के जे कल्पना करै छी ओ सही में हकीकत में उतरे। जय मिथिला, जय मिथिला। बहुत बहुत धन्यवाद अविनाश भारद्वाज जी। वएह अविनाश छै जिनका बहुतो गोटे मंच पर बजैत नहि देखने हेबै। ई काज करैवला लोक छथि। पिछला साल जखन मैथिलीके बोली कहि देलकै एकटा अखबार, तऽ पटनामे जखन अशोक जीके वैचारिक नेतृत्वमे हमसब मोर्चा थमने रही तो उम्हरसँ युवा जोश एम.एस.यू आयल आ ओकर कमान अविनाश जी सागर सहरियाके हाथमे छल। और प्लान भेलै जे पहले सवाल से अजीत आजाद ओतऽ करता हॉलमे और ओहि योजनाके तहत जखन